लो मार की भेलो गे दाइ किया उल्टी हुअ लगलो अरे हो पापा बेटी छ कुमार ताई घर सुतल निचिन्तयो एतनी बचन जाबे सुनलन पापा। माय गे, हम अबै छियै। कतऽसँ आबै छी? केना अबै छी टोलमे से? जब देखू तब ई छौड़ी के लगै छै जेनाकि जे बिरखी लागल रहै छै। तोरा अपना माथा नहि काम करै छौ? आँय? की माथा नहि काज करै? हमरा सुखलैया काकी, हमरा तते जे छै से काल्हि खुना ओहि चौरी गेलहुँ लऽ कऽ कसर गोबर लऽ कऽ फेकै लए, ततेक हमरा बेज्जत केलक जे आइए ललमुनिया ओकाइत नहि यऽ जे छै से अहाँके बेटी जतऽ ततऽ हम देखै छी जे भेल बुलैया, केकरासँ बात करैत रहैया, ओन्ने करैया, एना एना जे करत अगर कुछो हैत तऽ गाँवसँ निकालि देब, से हमरा कहै अरे तऽ छलै। तोर पुतोह छियौ कि घरमे घुसल रहियै? हमर माथ दुखाय लगैया, हमरा माथ पर जाबे गैस चढ़ि जाइया घरमे गैस चढ़ै छौ घुसल दबाइ घुसल। देबौ ठीक होइ छै। जा नानटा रही ता घूमै छली, आब भऽ गेली जुआन जहान, समाजके नजरमे छी तऽ ताहि दुआरे अखन आब नहि आब। कहलियौ की की देखै छी मौसी फोन पर फोन करै छै, रिश्ता सबटा पक्का भऽ गेल छै। ए तोरा तऽ एतबे रहै छौ। फेर देखी मौसी लगेल कोन एतेक सुन्दर जे छै से लग ओहिठाम बियाह हेतौ, ओहिठाम मौसीके घर छै। जेना ई कहै छै कि जे माय सब बढ़ि कऽ मौसी होइ छै, देखरेख सब चीज करतै। तऽ हम कहलियै गे दीदी करा दही, तऽ कहलकै हँ ठीक छै। तऽ ताहि दुआरे आब सब बात भऽ गेलै ने। तू कतहु नहि जो, काल्हिके डेटमे किछो भऽ जेतै तऽ सुनि जेतै कुटुम, तऽ रिश्ता छूटि जेतै। माय कम बाज ने गे, एते प्रवचन दिअ के कोन जरूरी रहै छै? अखन हम बियाह शादी नहि करब। आ बियाह शादी लड़की छियै तऽ बियाह शादी तऽ हेबे करे। भऽ सकै छै कि तू जे लड़का देखै छी ताहिसँ सुन्दर हमरा भेट जाय। मने तू या अपना होता ओ तो आब तऽ अपना अपना मन से करबी से ई कहाँ कहै तऽ? छियै, से कहाँ कहै छियै? साल दू साल तू रुक अपना जिंदगी के अपना फैसला लिअ लगली। कनि दिन रुक जो ना मैं। केनी दिन नहि रुकबै, भऽ गेलै, ज्यादा दिन नहि छै। ई महीना खतम हेतौ आ तकर बाद बैसाख खतम हेतौ, जेठेमे बियाह छै। भक, एकटा हम कहै छी बुलऽ जाइ छी जे कनि माथ हमर शान्त होय। हँ घरमे घुसल घुसल बुझाइयो माथ पर गर्मी चढ़ि गेल आ तो प्रवचन दऽ के हमरा आओर रहि जाइ छै। चुपचाप हाई घर वोल्टेज में जो तरकारी काट कऽ अल्लू छौ एकदम से जल्दी काट। हम अबै छी टोल में से, रुक। गै! हम की करबै? हमर बहिन कहलकै जे बियाहके एते सुन्दर लड़का छै आ छौरी जेना तेना बोलै छै, आ कोइ कुटुम जे कहि देतै जे ई अङ्गने अङ्गने घुमली वाली भेल छै तऽ हमरा ओहन नीक जे छै से रिश्ता टूटि जायत, हमरा बहिन आरके से मान मर्यादा चलि जायत। बात नहि मारै छै, अयतै तऽ टांग तोड़ि देबै छौड़ियाके, बाते नहि समझै छै। के झुमका नथिया जोड़े जोड़े, के झुमका नथिया जोड़े जोड़े, चुम्मा मांगैया छोड़ा भोरे भोरे चुम्मा। एते लेट कहाँ? मैं तऽ घर से निकलै छी ताँइ ताँइ करऽ लगै छी। तोहर माय तऽ बिल्ली जकाँ रास्ता काटैत रहै छौ। हैं चल, बात की कर रहल छी? हमर मौसी फाइनल कऽ देलक। से हमहूँ सुनलहुँ बुझले, लेकिन मायके कही ने जे छै अखन नहि बियाह करऽके लेल। हैं तोरा बुझाइ छौ हम नहि कहने होबै? हँ, कहि कहि के तऽ हम थकि गेल। आब ओ सब किछु नहि चलै छै। तू बाहर कतहु चल आ न तऽ ठीक छै, तू गाँवमे बियाह कऽ के अपना घरमे रहबै। बाहर कतऽ लऽ के जेबै? कियाकि हम तोरा बिना नहि जी सकै छी। हमर माय हमरा तोरा बियाह बिना करा हमहूँ दे। नहि जी सकै छी। देखी, तोरा बिना हमहूँ नहि जी सकै छी, लेकिन बात तऽ कनि हमरो समझी। की समझी? सीधे बियाह कऽ लेबै, कतऽ रहबै? आँय, माय बाप हमर मानतै नहि, बुझले? आ परदेशो यदि जेबै तऽ दूटा रुपैयो होबक चाही ने। आँय, के रखतै लेट परदेश? भऽ जेतै, हमर माय जबरदस्ती बियाह कऽ देतै तऽ हम की करब? अखन तऽ 6 महीना भेलै प्यार केला। आँय, किछु दिन जे छै गुजार एनाहिते माँके कहै छै अखन बियाह नहि करबो, अखन नहि बियाह करबो, कनि एनाहिते जे छै धीरे धीरे होइत रहतै, फेर बादमे बियाह कऽ लेबै। के 1 जनवरी के बियाह हम पक्का तोरा से कऽ लेबै। बस 1 जनवरी के तोरा से बियाह हम पक्का। तब तक हम कहुना कऽ बिता दै छी। हमरा पर विश्वास कर, बुझले? हम तोरा बिना नहि रहि हम सकै छी। जान जान से बढ़ के तोरा पर विश्वास करै छी, भगवान से बढ़ के करै छी तोरा पर विश्वास। हमरा तोरा पर विश्वास छौ तऽ भऽ गेलै। हम जानै छी तू हमरा धोखा नहि दऽ सकै छी। तोहर पप्पो औता छौ की? हँ, हमर उसकबैत रहै छै। हँ, तोहर माये जड़ि छौ, बुझले? अरे तोहर पप्पा गाँव में सबके कहैत रहै छै नीक हमरा लड़का देखाबू ने, नीक लड़का देखाबू ने। कोनो हमरा कखनो कखनो होइत हम मायके कहलियै कि गे माय, हम अपना पसन्देसँ करबो बियाह, तऽ माय हमर जे छै फायर भऽ गेलै एकदम, जे छै गुस्सा भऽ गेलै, बुझले? आ बाबू नहि मानै छौ। हँ? तोरा नहि दिहे। आइ काल्हि लड़की जे छै ओनाहिते जे छै दिल जे छै तोड़ि दै छै लड़का सब। हमरा तरफ से बेफिक्र रहबै, लेकिन आब कहले है तऽ हम कनि दिन इंतजार करै छी। हँ तऽ ठीक छै, तऽ तू जो जल्दी, बुझले? किएकि तोहर माय जे छौ ने ओनाहिते जे छौ। कोनो कहि देतै से पता नहि, गाँव के लोक केहन छै, झूठ सुनैत रहै छै, ओकरा जोर जोर के कहै। ठीक छै, ठीक छै, तू जो, जिम्हरे चला तिम्हरे चल। ठीक छै। चलिए गे, कतऽ जाइ छी इधर? इधर? हाँ। गेल छलियै, एकटा काज छलै। तऽ इधर तऽ तोर खेतियो नहि है, तऽ इधर कहाँ से जाइ छी? मायके खोजऽ गेल छलियै। माय? हाँ। तऽ माय कहूँ और हो तो कि इधर खेती कर? न, ओ बतियाइत बतियाइत गाँव वाली काकी सबके संगे ने। अच्छा। ओकर खेत नहि छै। अच्छा, नेंगरा काका हाँ, के खेरही देखल वाला। हाँ। उमर चलि जाइ छै, कह ने। अथी कहियो तोरा हम चलि जाइ छी तऽ डेली जे तोरा देखै छियौ खेतीमे आबै, तऽ की करै छी तू गे? हँ, तो ना खेत हो ना दुआर हो, खाली डेली एक दिन हो गेलै। की कहऽ की चाहै छै तू? हम्म? कहऽ की चाहै छै? हम तोरा कहते हम नहि बुझै छियौ, तू कैला आबै छी? हँ? की बुझै छी पछिता, की बुझै छै? समय होतौ तऽ कहबे करबो। ए, समय अत हाँ। झटहानी फेकल कर। तू हमरा सिखाबै छी ना, हमरा सिखाबै अरे छी। की बुझै छै से कह ने। गे, की समय बुझै होतौ छै? तऽ कहबो। हम गाँव के बेटी छी तऽ घूमऽ बुलऽ नहि जइयै कतौ? हाँ, केकर बेटी आबे? हाँ? चौर चाचर में ककर इधर बेटी आबे? हाँ, बहुत हो गेलै, रोड पर जा सकली। हाँ। माने गाछी वृक्ष में जेबी। इएह गीत के आँख जकाँ देखैत रहै छी, कोन छौड़ी केम्हर गेलै, कोन छौड़ा केम्हर गेलै। हाँ, तऽ हमर काम में हम रहै हमर छियै काम ओहि है। गाछ पर। हाँ, गाँव के चौकीदार छै ने, तो इएह सब देखैत रहै हाँ, छै। तऽ वही देखे छी कि कोन कोन छौड़ी गलत आबे नहीं कोन। सोच सकै छै हमरा बारे में, से कहि दै छी। हाँ। फुचका बुझले। जे माय के तो गुल खिलाबै छी ना, बुझै छियौ। ओ, गुल खिलाबै छी, तोहे देखै हाँ, छै गुल खिलाबै छी। हाँ। नहि कहै छी। ओ तऽ बाद में पता चलतौ ना। हाँ, कथी बाद में पता चल? कथी हमरा पूरा चीज मालूम हो गया। की बाद में पता तोर चलतै? रामायण खिस्सा पूरा हाँ, मालूम हो। की मालूम छौ? बात तऽ बाद में। क्या तोरा तोरा क्या बोलो? बाज ने। माने झगड़ा करे ले? हाँ? ए, झटहा फेकै छै। झगड़ा। एना ना रास्ता है, रास्ता पर हमरा बिला जकाँ रास्ता काटल कर से कहि दै छी। हाँ, तऽ टोकबो तू, कथी कहली टोकबो? तोर के छियौ रे, तोर के छियौ? भागा रे तऽ बारने से मारबो। कतऽ जाइ छै, नहि जाइ छै, ई हमर के छै? तोहर बाप छै कि भाय छै? हाँ, तऽ जहिया जब टाइम होतो तब पता चल जेतो ना। हाँ। तू जेते- मतबा रहा बन। हाँ। बड़का पगड़ी वाला तोरा भागा ना। बाद में पता चलतो। बात नहि समझै छै, एहनो बेटी जाति भेलै हन, की करी बौआ यौ? की भेल काकी? भने मिल गेलियै, अहीँके घर पर जाइ छलहुँ। कथी लेल? कहलहुँ कि हमर बेटी देखियौ बात नहि मानै छै। हमर बहिन रिश्ता लगेलकै हन, एतेक सुन्दर लड़का छै, घर दुआर आ पढ़ल लिखल आ नौकरी करै छै, लेकिन हमर बेटी साफे कहै छै बियाह नहि करबै, बुझलियै? आब काकी नहि करतै अखन तऽ कनि दिन रहऽ दियौ ने। देखियौ, अहाँ एतेक नीक जे छै से आदमीके अहाँ ई बात बजै छियै। सभटा भऽ गेलै हन रिश्ता, अहाँके केहन बात बाजै छै? अहाँ तऽ एतेक सुन्दर छियै बौआ जे दूगो लोकके जे छै से बिगाड़ल घरके जे छै से अथी कऽ दै छियै, उजड़ल घरके अहाँ बसा दै छियै बौआ। तऽ ताहि दुआरे के हमरा बेटीके समझा बुझा देबै जे ई रिश्ता भऽ जेतै। हैया ई 29 तारीखवला लगन नहि आबैए जेठमे, कहलियै ओही लगनमे जे छै से बियाह कऽ दियै। एतेक सुन्दर लड़का छै। हमर बहिन फोनपर फोन करै छै, गे ललमुनिया के सभटा सामान आर सब अथी कर ले आ कतबोके सबके पसन्द यऽ। ये काकी, आब जहन बेटी अखन मना कऽ रहल ये तऽ काल्हि भने जे छै छोड़ि देतै छौ लड़काके, तऽ फेर दिक्कत भऽ जायत ने। तऽ मना करैए तऽ अखन कनि देर इंतजारे करू ने। बुझियौ, बुझियौ। हम यदि कहबै तऽ अखन हमरे पर फेर गुस्सा करऽ लगतै। नहि बौआ नहि, अहाँ जे छै से ओहिना देखलियै लोचनाके बेटी नहि बियाह करै छलै आ अहाँके बोला कऽ लऽ गेलै। अहाँ जे समझेलियै, आब की मंतर देलियै ये केना नहि। ओकर बेटी के ओकर बात बेटी अलग छै। देखियौ। अहाँ बेटी के बात अलग छै, बुझलियै? अहाँके बेटी कनि जे छै ने बदमाश जकाँ ये, बुझलियै? बौआ, बेटी हमर नहि, बेटी तऽ 10 के होइ छै, समाजके बेटी होइ छै। अहूँके जे छै से बहिने भतीजी लागत, अहाँके जे समझा देबै, समझा देबै। ठीक छै। बौआ। ठीक छै काकी, जाउ। ठीक छै, केना कऽ समझा बुझा कऽ बियाह भऽ जाय। ई तऽ हमरा बुझाइए जेनाकि मामला गड़बड़ भऽ गेल है, ओकरा तऽ बताबऽ पड़तै। नहि, नहि छी, जाइ छी, कहि दै छी। केना तोरा जे छै से बिलाइन है छरपान लगबैत रहै छी गे? आँय माँ, हम कनि अबै छी। माने तोरा जे घरमे जी नहि अटकै छौ? अखन खानाके टाइम छै, तू खाना खा ले। की तोरा कतऽ जी काटि कऽ गाड़ि देलकौ हन कोनो मौगी मुनसा? तोरा ततै दौड़ै छै। एहन खन किछो ओन्ने नहि। दौड़ै छै। एहन किछो नहि छै गे, खाना बनेली है ना जे हमरा नीक रहै, करैलाके तरकारी हमरा गोटेमे नहि करै छै। करैलाके नहि खाइ छै? कहियो कहियो जे छै से करैलाके तोरा जे छै कते नीक लगैत रहै छलौ। कही हरदम जे कतौ पेठिया पर जाइए, गे माय गे, कनि करैला नहि नहि ओकर तरकारी रे, भुजिया रे, भरुआ रे, तोरा नीक लगौ। आइ तोरा जे छै से तीत लागि गेलौ। जे अखन हमर तबियत कनि ठीक नहि लगै छै ने, तऽ नहि कहै छियौ। गे धोछिया, तऽ नहि नीक लगै छै तऽ कहलियौ तऽ जे चल जे डॉक्टर लगै, ओ नकसुरका कते नीक जे छै से ओहि बेर गली रहै तऽ एकेटा गोटी देलकै रहए ठीक भऽ गेलै एहि बेर तोरा की भऽ गेलौ ये अपने भऽ जेतै ठीक ओहनो कोनो हमरा जाड़ बोखार नहि लागै छै। हम कइने देरमे आबै छियै केने चल चल दुनू माय बेटी जल्दी आब खाना खाइ छी का हमरा भूखे नहि हमरा मोन नहि होइए खाइके तू खो एहि ना। छौरी के कारण रतुका खाना भिनसर फेकाइए भिनसुरका खाना रातिमे हाँ, तऽ फेकाइए हम हम हमर हिस्सा सीधा लगेबे नहि करतौ जहिया से कहबू तहिया से लगाबऽ लगिए हमरा खाइके मोने नहि होइत रहैए अखन अच्छा ई पहिले बता आखिर बात की छै किया नहि तोरा नीक लगै छौ कोनो बात बेटी नहि के छै। जे छै से दिल के बात माय नहि बुझतै आ माय के दिल के बात बेटी नहि बुझतै तऽ तू केना शक करै छै हमरा पर आब नहि खा रहल छी तऽ शक तऽ करबे करबो ने आँय? खाना नान नहि खाबै पापड़ तऽ हमर पोसलियौ। माय शक करतै हमरा पर आँय? कि पागलो तागलो गे छै तो? पुतहु नहि छौ हँ पुतहु नहि ने छी जे हम ओकर तरी घटी नहि बुझलियै बेटी हन। छियौ ने? आँय, तऽ तोरा तऽ माल सब बुझै छौ जे कथी नीक लगौ कथी नहि नीक लगौ आ खाइ नहि तऽ ताहि दुआरे जएह तोरा नीक लगै छौ सएह हम जे खाना बनै बोरा सीम सब तू कहैत रहै छी बैगन तैगन हमरा नहि नीक लगैए बच्चेसँ तऽ हम आनै छियै कोनो बात नहि हम अबै छी काल्हि खुना राजमाके सब्जी बनेलहुँ ओहो लोहिया भरि फेकैले कुछो खा रहल छी तू राति कहली जे पनीर खेबै तऽ पनीर आनलियै ओहो तोरा अथी भऽ गेलौ ठीक छै अबै छी कइने देरमे अबै छी तू खोगे जो अबै छी गै छोरी बाते नहि मानै छै किया आइ काल्हिमे एते बतकट भऽ गेलै हमरा तऽ किछु नहि फुराइ दैया हाँ पुछका हड़बड़ाय ले जाइ छै किया अरे कोनो काम ये ताहि दुआरे जा रहल छी कोन काम है बता नहि सकला ए आ सब बात बात बतेनाइ जरूरी छै की रे हैं हगियो सेहो बतैयो मुतियो सेहो बतबियो हम तो कहै छौ कि हो गेल लेल बताबे लेल अरे कोई जरूरी काम है तऽ बता दे ना अरे हमरा काम है तू जो अखन जा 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 कहैया तू तो ते प्रेम के निशानी एखन उफान मारो तोहर जवानी नहीं पाछा हमर छोड़े छोड़े नहीं पाछा हमर छोड़े छोड़े चुम्मा मांगैया छोड़ा तो रहि जाइ छै ई तो एना कऽ के फोन कऽ देने छलियै कि पहिने से रहो अगे भैंसी के धोबै छलियै हम बुझले इएह सब कर भैंसी पानी धोइत रहिए एतऽ जुलुम होय पर लागल काम धाम नहि करबै तऽ हमर बाप जे छै टांग तोड़ि देतै हैं की भेल तोरा अपना बाप के कते डर छौ से बुझी ओहिना हमर चंडालनी माय के डर छै की भऽ गेल तोरा माय की कहि देलकौ कैला नाराज होइ छै हम जखन तोरा साथ रहै छी तखन तऽ कमसँ ओ कम हम हँसै। बुझै छी ओ हम बुझै छी लेकिन हालात एहन छी ने कि आब हमरा दुनूके ने कदम उठाबऽ पड़तै तोरा रोज के रोज जहिया भेटै छै तहिया तू सएह बात करै छै कि कम से कम प्यारो मोहब्बत के बात क्या कर प्यारे मोहब्बत तऽ केली कि एते बड़का चीज अटकि गेलै अटक गेलै तोहर बच्चा हमरा पेट में छी आइए हमरा पता चललै कसम से कहै छी तोहर की हम बहुत परेशान छी तोहरा लऽ के चल ना कतौ केना हेतै हमरा तऽ किछु समझे मे नहि चल बियाह करै छी बियाह होला के बाद कोनो किछु नहि करतै हमर माय जे चंडाली छै ओहो नहि किछु करतै समाजो किछु नहि करतै ए, हमर तोहर बाप- बाप तोहर बापो नहि किछु करतै गे हमर बाप जे छै बाढ़ि देतै तू बुझै नहि छी कनिको बात हैं? देतै बाप। गाँव वाला सब बाढ़ि देतै सुन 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 हमर बात सुन की ककरो कहबो तऽ नहि। ई अखन तक तऽ ककरो नहि कहलियै किछु दिन छुपा कऽ राख बुझले तकर बाद के जुगाड़ हम करै छी एक हफ्ता के जो समय किछु दे दिन में हमर पेट निकलि जेतै हमर माय कहै छै कि लड़का देखै छियै तोरा लेल सेहो बात छै ने कहीं दोसर जगह बियाह कऽ देतै तऽ की करबै ना तोरी प्यार के निशानी तोरा भेटतौ ना हम भेटबौ नहीं तोरा बिना नहीं रहि सकै छी बुझले ना हमहूँ तोरा बिना नहि ई तऽ खुशी के बात छै तू पहिले कहता तऽ हम मिठाई लऽ कऽ अबितियै। रहितौ। आइए हमरा पता चललै ठीक छै कोनो बात सुन धोखा तऽ नहि देबही नहि। केहन बात हम करै छै असमंजस में फँसि गेल छी धोखा बार नहि बार दिए तो तू एहन बात कैला कान नहि कैला छै बुझले कानून नहि एखन हम तोरा हासिल तू नहि तऽ हमरा पहिले बतेबे नहि केलहा नहि तऽ तोरा लेल किछु गिफ्ट लऽ कऽ अबितियौ अपना बच्चो लेल किछु गिफ्ट लऽ कऽ अबितियौ। एते प्रेम करै छी तू हमरा से हे आब केना इजहार करियौ हम तऽ हनुमान जी छी ने जे अपन सीना चीर कऽ देखा दी हमरा बुझल यऽ अखन जो घरे बुझले आ चेहरा पर कनिको जे छै मतलब आंसू नहि आँखिमे आबै बुझले आरामसँ खुश भऽ कऽ रह आओर साँझमे भेटै छी किछु गिफ्ट लऽ कऽ अबै छी बुझले हँ साँझमे हम फाइनल कऽ दै छी नहि हेतै तऽ दिल्ली बम्बई चलि जायब दुनू आदमी चलि जायब नहि बात मानतै तऽ की करतै माय बापके कहै छै किछु घुमा फिरा कऽ मानलकै तऽ ठीक छै आ नहि तहन जे छै निकलि जेबै राति राति दरभंगासँ गाड़ी पकड़ब बस दिल्ली चलि जायब बस तू चलि जो चलि जो गेलै छौड़ी से नहि जाय गे ललिया गे जाइ छियै हमहूँ कनि खेती देखबै कतऽ गेलै गे ललिया का की हाँ बौआ कतऽ जाइ छियै कहलहुँ कि हमरा बेटीके देखली हँ बेटीके तऽ अभी नहि देखने छल थोड़ी देर पहिले हम देखलहुँ छल कतऽ छलै कतऽ छलै बौआ एहि छै खेतीमे जे गाछ नहि देखै छियै पुरबरिया टोल गाछी में की करे गेल ओने हमरा कोनो गाछ वृक्षी यऽ हमर हम ओहे मिललै तऽ हम कहलियै कि "ए, तोहर तऽ गाछियो नहि हो ना खेती हो तऽ इधर कर हाँ तऽ माय कैसा रहे अकेले रहे कि आर छोरी आर रहे कोई कनिया मनिया रहे ओकरा संग कोई नहि छलै ओकरा जरे अकेले छल की माथा में भूसा कसा गेलै हन से कहै नहि छलै कि हम मायके हम कहलियै "ए, अहाँके ई तोहर माय इधर कथी करै ला जानै छै बौआ तते नीक जे छै से रिश्ता हमर बहिन लगेलकै ने एते सुन्दर लड़का छै आ से ई छौरी गाछी बिरछी लगै छै माथा में की अहाँ भऽ तऽ हमरो गेलै मम्मी के कहने कोन मौगी सबके एकरा नजर लागि गेलै अहूँके मायके कहलियै तऽ हाँ कहलकै हँ ये कनिया हाँ तऽ लड़का लड़का छै खोज खोजने है तऽ बोलेलक छल अहाँके हमर मम्मी अहाँके मम्मी हाँ। ठीक छै तऽ हम साँझमे अयबै अखन हम जाइ छी अपना बेटीके खोजै लए की कहू एतेक नीक नीक रिश्ता हम सब थोड़ी छै देर पहिले देखलहुँ छल अहाँ कहलहुँ कि जे अगर भेटत नहि तऽ केहन छोड़ीके समझा देब हमर बेटी बियाहे करै लए नहि तैयार होइ छै आब कहू समय साल नीक नहि छै हमरा जी उड़ैत रहैए देखै छियै ओ हर गाँवमे ओहि गाँवमे छोड़ा छोड़ी उड़ि गेलै ओहि गाँवमे उड़ि ई तऽ गेलै हमहूँ वएह सुने अरे ई तऽ आम बात हो गेलै आब बुर्रा कहै छै जे बेटीके जनमैने से नहि होइ छै प्रतिपाल से होइ छै जखन शादी विवाह कऽ कऽ चलि जेतै तखनी हमरा बुझियौ कलंकके मोटरी हाँ तऽ जब हटि शादी कऽ देबै तऽ अहूँके टेंशन मुक्त हो जेबै उएह बौआ अगर भेटत नहि तऽ कनि अरे समझेबै जे तू बियाह नहि किया करै छी हमर किया हमरा से तऽ लड़ि रहलै अहाँके बेटी क्योंकि ओकरा से छोट छियै ने तऽ कनि कहे कहै कि तू हमर गार्जियन तू हमर गार्जियन की कहियै हम? की कहबै बौआ एगो हमरा तरफ से एगो बात सुनि कऽ केहन कहबै छौड़ी ठीक है हम कहि देब अहाँके टेंशन दऽ देलकै हमरा आब की करियै नहि करियै हमरा किछु समझमे नहि अबैया भैया हो एते हड़बड़मे कहाँ जाइ छ रे की कहियौ की कहियौ अथी भऽ गेलो एते हड़बड़मे खाली जाइ छ ककरो कहबही तऽ नहि ने अरे नहि कहबो हम किया कहबै आ तोरा तोहर बात हम केकरो कहै छियै बस बस तोरा से कते लगाव है हमरा भोलेनाथके क्रिया छै बुझले अरे तू केकरो क्रिया तऽ हम तोहर बात हम तऽ केकरो बतेबे नहि करबै सुनै ने हमरा ललियाके जे छै ने चक्कर चलै छै बुझलियै ललिया? हँ हँ अरे झुलनी काकी नहि छै अच्छा तेकरा बेटीसँ बुझलह हम एक दोसरसँ प्रेम करै छी 6 महीनासँ आ हमर वला धिया पुता ओकरा पेटमे भऽ गेल छै बाप रे, ई तऽ जुलम के बात अच्छा मानतै ललिया के हम देखै छलियै गाछमे जाइत तऽ ओहि लेल हम कहबो केलियै तऽ हमरा से झगड़ा कहे सुनू ने, आब बता तऽ हमर माय बाप कखनो राजी हेतै हमर माय बाप कखनो राजी हेतै कोने राजी होतै बाप रे हम- काट देतो अगर आब ओकरा सुनतो यदि तऽ कहबै यदि से बच्चा गिरा ले ठीक छै तखने जे छै हमरा कच्चा चबा देतै आ लल- हमहूँ कनि जे छै साइको वला झोलनी काकी के यहाँ से चिन्है छु ना ओकरा बाप तें रे नहि कहलहुँ तोरा ये गाँव से निकालबा देतो ई तऽ हम समझ लेलियै बुझलियै हम जे छै ने किछु दिनके लेल जे छै बाहर चलि जाइ छियै बुझलियै तऽ ना के ओकरे लेके चल जा ना भाइ ओकरा केना अपनेबै रे ओकरा केना अपनेबै पागल हो गेला की आँय हम कहै छियै रे तू ओकरासँ बियाह कऽ ले ने बुझले एक साथ एक फ्रीयो भऽ जेतौ बुझले? दिमाग तोर खराब हो गेलो की आँय अरे हमर वाला धिया पुता माने तोरे कि पापा पापा तऽ तोरे कहतौ अच्छा बा माने कि भोग लगावा तू जूठा प्रसादी हमरा तो खिएबा बा रे बा माने चल तऽ तू नहि करबही बियाह हम क्या करबै हो? ठीक छै हम नहि क्या कर करबै नहि कर हम निकलि माने बदनामी के जोरे हमरा हमरा नहि सिखा बुझलियै अखन हमर माथा जे छै सनकलियै हाँ, भऽ सकै छै गुस्सामे किछु माथा कहि किया देबो नहि हम। खराब हो तऽ कांदे केना एहन हे, तऽ ककरो कहबी माजा- नहि तोरा भोला बाबा के कसम देलुआ हाँ नहीं कहबो नहीं कहबो मारे बुझल ई बात तऽ कहबो ना माजा मारे चल की हम जो ने यार तू हमरा कैला जे साथी करै जा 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 जा। कते समझा कऽ कहैत रहै छी आ ई छौड़ी बात नहि समझै छै आँय हरदम कहैत रहै छै कि की भेलै ललमुनिया किया नहि बियाहके अथी होइ छै कोन बियाह करौ बात नहि समझैके लो मर की भेलौ गे दाइ किया उल्टी हुअ लगलौ कहैत रहबै कि खाना पीना खो टाइमसँ से खैतै नहि ओ जे फैल भेल बोलतै चौरीवला गाछीमे ओहि खोनवला गाछीमे हँ बेटी जाति भेलै ककरो अङ्गनो घर जाइ तऽ से नहि अङ्गना घर जेतै तऽ खाली गाछी बिरछी बाधे बोने छिछियाल बोलतै हमरा तऽ लगैए कोनो हवा पानी लागि गेलै की भेलौ गे केना मोन होइ छौ माथ घुमै छौ केना दुनी जीवो के आइया जियो किया या कथी खेलियन कतौ बोन आरमे बैर तैर आर तोड़ि कऽ खा लेलियन कथी किछु नहि तऽ ने तोरा खाना नीक लगै छौ ने भूजा भरी ओना कऽ काल्हि खुना ओहन एसमाम वाला ओना मिठाइ आनि कऽ देलियै तऽ ओहो लऽ कऽ उल्टी कऽ देलियै की भेलौ तोरा किछु नहि पेटमे दर्द होइए पेटमे दर्द होइ छौ चलबी डाक्टर लगे तऽ तोरा किया अनेरे जे छै से दर्द होइत रहै छौ वएह खाना हम खाइ छियै वएह खाना तोरा खुबै छियौ एक तऽ तू तेँ ने शेर भऽ कऽ तू खयबो नहि कर देखी देखी भूलि जाइ छै केना मोन होइ छौ कि केना कथी भऽ रहल छौ तऽ कथी खैबही किछो नहि सब किछु मौकैए हमरा सब किछु महकैया। दाइ गे दाइ, ई लक्षण तऽ हमरा लगै छै जेना बाल बच्चा पेटमे रहै छै तेना करै छै, लेकिन ई कुमार लड़की जे ई बात बोलतै तऽ ई तऽ हमरा जी उड़ि रहल यऽ, जी घबरा रहल यऽ गे, जी घबरा रहल यऽ। बोल ने। की कहियौ? किया तोरा जी घबराइ छौ, आ किया उल्टी होइ छौ, आ किया पेटमे दर्द होइ छौ, आ सब चीज महकै किया छौ, से पहिले हमरा बता। बता। बेटी जे छै से मायके नहि बतेतै तऽ पड़ोसीके बतेतै। जल्दी बता ने गे। ओहिना तऽ लोकके कान ठाढ़ कयने रहै छै जे आखिर कै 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 ललमुनिया किया हरदम करै छै। कहलियौ ने गे। हँ, बोल, बोल ने। कूत पात की करै छै तू हमरासँ? हमरा ने कथी भऽ गेलौ तोरा? पेटमे मोन ठीक छौ कि नहि? जल्दी बोल। पेटमे धिया पुता भऽ गेल। माय गे माय, तोरा पेटमे धिया पुता भऽ गेलौ? हम एगो से प्रेम करै छी, वो हमरा से करै छी। प्रेम के भूत जे छै से तोरा हम छोड़ा देबे ने। जब बियाह करै लए कहलियौ तऽ तू कहली अखन हम नहि करबै थोड़े दिन, आ कोन टटीबा से तू जे छै से प्रेम करऽ लगला गे? भूत सवार भऽ गेलौ तोरा प्रेम के। अपने गाम के छी। अपना गाँव के? के गे, के छै अपना गाँव के? अपना गाँव के जे छै से भाय बाप लगतै, आखिर छियै के? नाव बता, नाव बता। तोरा तऽ हम चाप चढ़ा कऽ मारिए देबो, आ ओकरो नरसिंह नाथ जे छै से चीर कऽ जिंदा जे छै से हम जला देबो। नीक लोग छै गे, हमरा अपनेते ओ कहलकै हम तोरा से बियाह करबो। हम आहा, एनाही जे छै से मीठा मीठा बात कऽ कऽ से छौड़ा सब जे छै छौड़ी सबके एनाही बर्बाद कऽ दै छै, आ बस फेर साइड भऽ जाइ छै। उ ओहिमे से नहि छै, उ अलग छै। आइयो भेट गेल छलियै तऽ कहलकै कि हम तोरा लऽ के बात। तोरा जे छै से तोरा हम जनमेल छियौ, तू हमरा नहि जनमेने छी। हमरा से बेसी तू बुझै छी जे तू अपना जिंदगी के फैसला लेलकै। के छी तकर नाव कह, नाव कह। ओ बाबू साहब के भतीजा नहि छै विक्रम? मैया गे मैया, उ टटीबा तऽ एक नंबर के लफुआ छै। कतेक जे छै से छौरी मौगी के घर उजाड़ि कऽ राखि देलकै हन। ए गे, तू हमरा से पुछलिही? तू हमरा एक बेर बज मोरे कंठ दाबि कऽ हम मारि दौ, मारि दौ एहन प्रेम बेटी करै के। छी हमरा से। प्रेम करै छै, प्रेम करै छै। आँय, तू फोन लगा, फोन लगा पहिले। फोन बंद बतबै छै। फोन लगा जल्दी। तखन से ओकरे लगबै छी। भेंट कैली ने तकरा बाद एक घंटा बाद से काकी लगै ये छै बंद। हे काकी, अहाँ जे शादी के लिए कहने छलै ना मम्मी के, कोई शादी उदी नहीं होई। बजलियै की रहतै शादी? एक बेर ना कहलहुँ कि कोई शादी उदी नहीं होई। की भऽ गेल अहाँके? अहाँके माँ कुछ कहलखुन? माय कुछ नहीं कहलकै। अहाँके बेटी के केकरो से चक्कर छल, पुछियो। बौआ, केकरो पर नहि चक्कर चलै छै, ई बात अहाँ नहि बाजि सकै छी। जे बजलहुँ से बजलहुँ, नहि नहि अहाँ रिश्ता करै। हमरा पूरा चीज मालूम चलि गेल है, अहाँके भंडा फूटि गेल है। सुनै छी? पुछियो बेटी सुनै से। छी, एक कान से कै कान जा रहल छै, आ बिरनी बान जे छै से पूरा भऽ जेतै। माने एहिमे तऽ हमर मारि माय देतौ। बदनाम होते ना, शादी करा देते हमर माय बदनाम होते ना। बौआ, पुछियो ना के बेटी से। अहाँके बहिने लागत, केनाहु कऽ बात करियौ। आब तऽ जे अरे भऽ हम गेलै। केना शादी करवा देबै? आ आगे जे बाद में जे पता चलतै तऽ के बदनाम होते? हमर माय ना। कोई कुछ नहीं होते, आब शादी उदी आब कैंसिल हो। ठीक छै बौआ, लेकिन एगो बात नहि जे छै से अहाँके माँ ओकरासँ लड़कासँ शादी करेतै तऽ चलतै? आ खोल के बोल दो, आब खोल के बोल दो। पूछियो, विक्रम भैया से फसल है। पता चलि गेलै बौआ, कहलकै ने हमर बेटी। अखनी ई बेटियो हमरा कहै हाँ। लागि आब नहि यऽ। आब जेकरा पर जे आस हो ना, ओ तऽ चलि गेलो। चलि चलि गेलो गेलै। बाहर। अब ये तऽ मिललो छलै, चलि गेलो बाहर। के चलि गेलै? जेकरा से प्यार करै छै, जेकर बच्चा हो। पागल तागल छै तू? हाँ तऽ फोन लगा के आइए देख। हम भेंट केलियै। हाँ तऽ कोनो फोन बात लगा, नहि। फोन लगा के देख ले ना। फोन तऽ सोच बतबै छै। तें ई छौरी हमरा कहै छै, हम कहै छियै फोन लगा, तऽ कहै छै एक बेर आओर करबै। आब एक नहि बेर आओर लागत तराइ कर, फोन। एक छोड़ा बेर आओर चलि तराइ कर। गेल। कखनो लगेने। हमरा तऽ ई बेटी भऽ कऽ जनमलै कि बेटी भऽ कऽ, अहाँके बेटी कहै भऽ कऽ छलहुँ ने जनमलै काकी कि बेटी के सम्हारू, बेटी के सम्हारू, गाछी में जाए हर की दिन। करियै बौआ, हम तऽ देखै छियै गाय भैंस नहि पीछा लगलो फोन? पीछा। लगलो? बंद छै। तऽ वएह कहलियौ कि आब धोखा दे के चलि गेलो। आब खाय करैत रहिए प्यार। मोन होइया कुकर्मी के जे कुट्टी कुट्टी काटि कऽ घर में तरहा अखुन के गाड़ि देते रहे। तू जो। बौआ, तू चलि जो। हम ठीक जाइ छी, हम नहि रहब हम। बाप रे, एहन एहन लड़की के हम शादी करबाए, हमर माय के तऽ कोई नहि रहै दे। जो बौआ जो। सुनलिही, तेहन ई छौड़ा छै फुचका जे कतेक लगन जे छै से बोलि देतै। आब केना इज्जत बचतै? हमरा से बहुत बड़का गलती भेल। तू जे बजै छलियै नीके, हमरे निकला बजै छलियै, लेकिन हम ही भटकि गेल छलियै। ठीक छै, घर जो। आ मौसीके जे छै से फोन करै छियै आ नहि हेतै तऽ धरफर्री कऽ कऽ जे छै से मण्डिले आरमे बियाह करा दै छै ओहि दिन सब तोरा कहियौ ने सुन ने आ ओहो कोइ कहि देलकै भनक लागि गेलै तऽ ओहो रिश्ता छुटि जेतै बियाह तऽ करा देबै लेकिन धिया पुताके की करब कते दिनके छौ 2 महीना चल अखन कमे दिनके छै केनाहु कऽ जे छै से अखनी हम कतहु जेबै तोरा एकरा खसबै लए हर चीज करै लए तऽ ओतहु हॉस्पिटलमे पता चलि जेतै तऽ आओर हमरा जे छै से पुलिस दरोगा सब पकड़ि लेत जीव हत्या ओनाहुतो पाप छै जो घर कुकर्मी जो लेकिन घरके बाहर जे छै से आइ दिनसँ कदम नहि रखी हम कहै छियै कहियो केनाहु कऽ मौसीके हम बात करै छियौ आ तब आखिरी हम बाप रे बाप।